पुतोह बेटा आ तब ये एना करै छै लोग नीक कहत नहि बुझै छै बात रे देखनार देखै छै हँसनार अड़ोसिया पड़ोसिया की कहै छै कथी भेल तोरा चल ने तो ए कोना गेलियै वीरपुर वाली ये छोटकी कतऽ गेलियै ई आबै छै ए लए जाउ ने एकरा सेवा संस्कार करू ने बुढ़िया के। केना कह जाइ छै लौ ये माँ घस दिए हम घस दिए बड़ा कथी मंडल माया विस्तार करै छी माय तू अगे कथी ले माय तू माया विस्तार करै अगे लोग की कहतो गाम समाज के के अगे माय सब करबी मदार तब ही करते दूल्हा बसा धरे नहीं चिंता करते ना अरे कथी ला चिंता तोरा के चाह तऽ हम चिंता के देखै छी की बाबू करू केना के कहू तऽ वएह बात केना के समटल हेतै हमरा के लोग सब लए चलि जाइ छै कुछो कुछो सिखा दै छै उल्टा सीधा सिखबै माय काल्हि गाम मे देखै छी माहिर भए गेल छै लोग केना के की करबै हमरो आरके कोइ नहि जाइ छै ओकरा अंगना के बाहरो तू छी ने बुझे वाला कम से कम बुझा कर राख अरे जाइए के रहे तो ओहि राम विलास के अंगना चलि जेती हाँ नीक लोग लग जेबही हाँ, तब ओहि ने बड़ेलाल नीक भैया के अंगना चलि जेती ई चलि जाइ छै पंडित बा अंगना पंडित बा केहन लुच्चा छै से नहि बुझै छै हाँ, बुझै छियै। चटना लुचरी लारि देतै सौदागर झगड़ा करे वाला लोग बात। हाँ छेबे करे ए, एना हे ये ओना हे ओना गौ बाप गौ बाबू की कहबो जो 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 ले जो पढ़ा कर की राखो करबै गो माय हमर छियै ने कहने गेली गे माय गे या तोरा बाप से भेंट हम करा दै छियौ गे एगो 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 के छी एगो एगो के छी एगो बना के क्यों बिगाड़ा बिगाड़ा रे नसीबा ऊपर वाले ऊपर वाले एगो छी ने घर में एगो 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 नहीं छी कोई घर में गो एगो भूख लागल छै देवी कुछो गो कहला गो हमरा कोई नहीं छै गो माय बाप सब चलि गेल छै कतऽ ने कतऽ गो माय बियाह कए लेलकै दोसर गाम मे गो भगा देलकै मारि पीट के लोग नहीं दै छै कोई खाय लए गो भगवान तोरा बड़ी नीक करतौ गो ना दार हे भगवान आ की माय खाती बाप खाती हमरा करऽ पड़ैया गामे गाम भीख दुख मांगि के खाइ छी भाय और हमर कतऽ हैत नहि हैत सब अपन हम दुख मांगि के भीख मांगि के खाइ गामे गाम आ भरि दिन भूखले रहिए हम तोरा बड़ी नीक हेता भगवान नीक करतो गो खाइ लए देली गो ई तऽ हमर भैया नाहित लागै छै देखै छी नीकसँ भगवान आय हमरा की लिखलो यौ भैया गो के छी गो गो हम चम छोटका गो कथी लोना कर छी गो अना के केना छै यौ आँय गो के छी तू हम नहि चिन्हलियो हम चुन तोर छोटका भाय गो भूख सनार लगै छै हम नहि सुझै छै हमरा ओते गो गो ई दशा कथी में छी हमर भाई छी हम चुन छोटका गो बाबू गो भाई छी गो गो कतऽ रे तू गो हमहूँ तऽ तोरे ताकै छियौ अरे बौआ रे गो कना छौ घर के समाचार कतऽ रे तू गो हमहूँ तऽ बौआ ढानै छियौ कतौ न कोइ भेटै छै गो ने बा माय छै ने बाप छै अरे बाबा गो ई बड़ कहै छियौ ई बात गो एगो मैं दोसर बियाह कए लेलको बा कतऽ गो एक महीना रहियो माय लग मारि पीट के बला देलको सब देखै छी अंगा तंगा भांगि के घर से 10 दिन से भीख मांगि मांगि खाइ छियै बा देखिए हमर भैया के दशा देखी केना केना छै अरे बा ककर छै गो अरे मांगना छियै लोग से झाड़ैत रहे तब देलकै रे ककरो कतऽ बियाह केलकै माय गो अरे बा अरे दू चारि गाम से पड़े छै दूर रे देखना छी अरे चल तऽ हमरा देखा दियौ अरे सभी बाम में आके देखेला मार चल। तो रे मार तो कथी ले चल ना माय के पहिले देखबै ना गो बाप के मारतै जे लोग? रांगना में जे दूटा रे बड मार मारे छै चल तऽ हमरा देखा दियौ कोइ ना राम केलन बड़ी बदमाश छै बड मार के पहले देलके बा ओकर बड़ यार को सब कहीं नहीं तऽ हमर मैच छै तऽ कहीं ने मारै छै मायो कने कोनो गति राखै छै हमरो मारि के बड़ा देलके माय के कोनो शासन नहि छै बा हम भीख मांगि मांगि के यार खाइ छियौ देखै छी हम गुजर कोना काटै छियौ भूख से जाम जाइ छलो ले भैया चल तऽ कोइ ना छै माय देखी की दशा में छै हमर भैया कोइ गाम में छै गो चांद बा दूरे पड़े छोड़ने से गो कते दूर छै कहली कोइ लगे हम छै गाम भूख से तऽ नहि लड़ सकै छियौ बा चल ना, पकड़ तऽ रस्तो बुझा गो बाबू गो हाँ गो बाबू गो हाँ। राम केलन भैया घर गई टोल में छै गो अरे यही टोल में तऽ छै कोई तऽ कहै छै तऽ बाबू गो अरे तू कोई रहै छी कतऽ गो हमर माय ओकरे अंगना में रहै छै मारि हाँ। पीट के बेले आदना छलै भीख दुख मांगि के खाइ छियै गो बौआ हमर भाय भेटलै गो एहि दाना जो एहि दाना जो एहि एहि ग्रामक छै घर कोइ मरल तऽ घुरै छै गो हाँ हाँ एहि मोर लग गो ले गो जाइ छियै बारे भूख से तऽ अन्हार लागै छौ हमरा चल ना, नहि गिरत पकड़ने छै चल ना भैया के दशा हमरा डर होइ छौ अंगना में जेबै फेर मारतै उ सब चल ना हम जाइ छियै कथी के डर है? चल ना हम रे छियै ना बौआ तोरो मारतौ रे हमहूँ नहि छोड़बै चल ना हम जाइ छियै ने कतऽ हम ताकबै छौड़ा के केना कऽ हम चल ना कथी है जो छै रे झटमटरा रे चल ना भैया आवाज तऽ लगै छै सुनल सुनल जगह के बाबू गा बाबू गा बाबू अरे कथी रे एहन करम केलही रे अरे दू दूटा भए अरे यार कह दे तो हमरा सामने मे भीख मांगे छी बाबू उठ बाबू हे उठ तोहर हमरा तोरा खातिर बाबू पागल कर अरे कथी ले तू हमरा कलंक लगबै छी रे अरे तोहर अरे बाप ई के छियौ रे अरे बाबू छे बौआ अपन माय ओकरे संगे बियाह करना छै रे बौआ अरे बौआ चुमाओन काल रे बाबू ओ बाबू एमे तू ओकरे बेटा छी गो गो भूखे मरै छियै अरे आब कह हम खेलना रामचंद्रा के कोन जवाब देबै गो तोरा नहि बुझना छै रे बाबू। एकटा नहि दू दूटा फेर भए गेली फेर हमरा घर में समस्या खड़ा नहि कान बाबू अरे अग्नि बाप जीते जो मैं तोहर पगली के भैंस धा लेने छौ बाबू चल चल बाबू भीख मांगि के खाइ छलियौ राम के बियाह फेर भीख तीख काम नहि लाजो कोनो गरीब आदमी छियै रे जगह देखियौ हंसराज बंसराज जगह दुनू टा बेटा है राम केलन बियाह मारते बाबू ओकरा बाप से हम भेंट करेबै चल ने मारते गो सब प्राणी मिल के मारे कान बाबू हे हम छियै ने गो तोरा आरके हम भीख दुख मांगि के पोसबै लेकिन भीख नहि मांगी जब प्रतिष्ठा मे दसमा के पड़ै छै गो बाबू मारते ने पर मारते नहि मारते मारते जबरदस्ती होइ छै रे सब प्राणी मार के आंगा तांगा चीर के निकाल दन चले घर से गो वही खातिर तऽ तोहर माय पागल बनि गेल छै 10 दिन से दिया बुदा ढेपा लगा मारे तेरे टोल पे भीख मांग मांग के ये लोग सब मांग कहुना के जिंदगी बचाना छी आब तोहर बाप भेट गेलो चल ना कोनो तरह कर नहीं छै दुख नहीं काटबही बाप दुख नहीं काटबही पैर मारते हो राम करण भैया अरे नहीं मारते हम छियै चल ने तू कथी लए कानै छी चल हम ई सर दै छी यो तोहर भाई जे अरे छियौ। बुआ रा रा तू नहीं उड़ाए तो बाहर सौट छै रा रा भाई छै तो बा तू नहीं खोल गो हे भगवान हे भगवान।